बाप रे बाप, दिनो दिन जे है प्रशासन तते नहि कड़ा केने है, तते नहि कड़ा केने है कि हमरा जे है बहुत मुश्किल के सामना करे पड़े है का। हैं आ गाछिए गाछिए खेतिए खेतिए दारू जे हमें लऽ कऽ जाय पड़े है का। की करू, आय एहिमे बढ़िआँ मुनाफा है का, बढ़िआँ मुनाफा। एहिसँ पहिले कतेको धंधा के लिए, जेना तरकारी के बिजनेस, आलू चॉप के जे है आ समोसा के दोकान सेहो रहे खोलने, ओहिमे कोनो फायदा नहि भेलै। तब जाकऽ दारूके धंधा शुरू केली तऽ एहिमे बढ़िआँ कमाइ होइ है का। की करबै, जाहिमे ज्यादा पाइ होइके चाही काम वएह करैके चाही का। आँय बॉर्डर पर से लबै छियै दारू उठा कऽ आ अपना जे है बिहारमे बेच दै छी, बिहारमे बेच दै छियै। जे बोतलके दाम ओतऽ पर ओ जे है 250 300 रहै है, एतऽ जे है 500 600 मे बिक जाइ है का, 500 600 मे। आ खाना बेचै छियै ओ 1200 1300 1400 रुपैआमे बेच दै छियै का। हँ की करबै, धंधा तऽ टन चलै है का, बुझलियै। जे जे आदमी केलकै हमरा गाँवमे दारूके धंधा, बुझियौ सब कोठा पिटा लेलकै का। आ हमर अभी तक नहि पिटायल हन, ताहि दुआरे एहिबेर हमहूँ कोठा पिटा लेबै, हमहूँ कोठा पिटा लेबै। गेदाय गेदाय काल्हि गेलखिन हमर घर वाला दारू लाबै ला, सभी तक नहि एलखिन। हमरा तऽ टेंशन होइया माथा में, कहीं पकड़ा उकड़ा लन तऽ गेलै। आँय हुनका हम कहैत रहै छी ये आराम से जाब आराम से आयब, आ से पता नहि की भेलै नहि भेलै, टेंशन हो रहल है। आँय आ कहलियै से मोबाइल ले ले जाब, हमरा फोन कऽ देब कहूँ पर कुछ होतै, आ से मर्दावा मोबाइल नहि लेके गेलै। आँय आ देखी कतऽ रहि गेलै, आ पैरा ताकि रहल छियै काल्हि से। हमरा तऽ बुझा रहल बेचैनी लागल है, जते कमायब नहि तते गमा देब हम। आ हुनका दारू बचल है, फेर ग्राहक सब तऽ बेच लेबै, फेर कथी करबै भरि दिन। आ से अभी तक नहि एलै, खाना पीना बना लेलियै। दारू वाली भौजी यै, दारू वाली भौजी, की बात? दारू है? दारू तऽ है। आ ओते हल्ला किया करै छै, कोइ जानते तऽ कथी कहतै? अगल बगल में देखै छियै कते जरन पर वाली मौगी सब है का। दूटा दियौ तऽ दारू। दूटा लेबै? हाँ। पैसा लो फटाक से, पैसा लो, पैसा दी जल्दी ला। आहे आ केकरो कहबै न नहि जे कहबै दारू बेचै छै। हाँ। देखै छियै कते कारा शासन छै, हम लेके अबै छियै एतै पर। दारू पिए दुआरे की की करऽ पड़े है, कहै छै घूर में दिअ पड़े है मूड़ी, तखन तो पुआरे में दिअ पड़े है मुँह का। दारू एहन केहन चीज है कहू? चोरा के नहि रखे पड़े है, खतिया खैन की एहिमे काटि के रखै छियै, नहि तऽ पकड़ा जेबै तऽ अहाँके नहि बुझाइया, नहि नीके देनी पड़ि जेतै। हे चलि जाउ चुपे चापे, हे नीक नीक गाहक मिलत तऽ भेजब, बुझलियै? हाँ हाँ। आ ई नहि से दरोगा पुलिस के कहि दे पकड़वा देब हमरा। नहीं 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 कहब, लिअ भौजी जाइ छी। ठीक है जाओ जाओ। गे माय गे माय, सबटा दारू खत्म भऽ गेलै। आब जे कोइ ओते दारू लाबला तऽ कथी देबै? आ से अभी तक नहि एलखिन, कहाँ रहि गेलै नहि रहि गेलै से नहि जाय। कमाइ हन सब जाके दारू वाली मौगी के दिया आबे है। एना कहूँ आदमी भेलै हन, यहाँ हमसब खाय ला हियाँ मरै छी आ ओ पैसा लुटाबे पड़े है मौगी। आ जाइ छै ने बोक पोता के जहीं पर मिलतै ने उहे पर मारबै, अगर नहियो मिलतै रास्ता में तऽ सीधा ओ मौगी लछतरपुर वाली के घर पर जेबै आ ओ मौगियो के मारबै, हम अपन घरो वाला के मारबै। कोन अथी करे बताइए तऽ? मौगी सब कहीं दारू उरू बेचलै हन? भैया कहलिया ई दूगो दारू के बोतल में कुछ नहीं होला। हम तऽ कहलिया की बाज ना रे। इंग्लिश के एगो क्वार्टर चाहिए, आधा मंगवा दहा ना। रे एहिमे तोरा छाक नहि भरल? नहीं भैया नहीं बोलले। छाक तऽ हमरो नहि भरल। रुका कहै छै ए एगो क्वार्टर ले नहीं तो ये मगर पैसा रखने रहबै ताजा ताजी से कहै छी। अरे पैसा के किया चिंता करै छी? पैसा के के पूछे? पैसा के बिछना बिछा देबै, पैसा के बिछना आ दिअ ने चुपचाप। फटाफट पैसा निकालू तब तोरा। अरे जते मांगे छी तते दिअ, पाइ के टेंशन नहि लिअ। टेंशन नहीं। गई माय गई, पछिनका पैसा बाकी है, बैग ला देब अरे कान पकड़ के। अहाँके अगिला पिछला जते रुपैआ है ना अहाँके सब आइ क्लियर कऽ देबै, क्लियर। अच्छा जल्दी जल्दी पिए जाय जाब। अहाँ सब बड़ी खोन से पिए छै बैठ कऽ, जल्दी निकले जाय जाब। ऐसे देखै छै दारू बंद है अपना में बिहार तू में। बेसी ला लेलिए आ हमरा में तू कम कए देलिए। हम अपना बोझ से चोरा के रुपया लौलिए आ तोरा हम पिया रहल छियौ। बुझते तऽ मालूम है की करतै हमरा, करेजा के हार तोड़ देतै करेजा के। कोई बात नहीं भैया। अरे अहाँ सब पिए जा जाना तऽ बकवास किया करै छियै? आँय हल्ला चिल्ला होइत रहे, लोक सब बोलैत रहे गोरा। आराम से बैठू ना, आराम से पिए दिया। बहुत टाइट माल है भैया, लेकिन जे कहा टाइट माल दै छियै तबे ने टाइट पैसा लै छियै। कते टाइट कऽ देने छी राव भैया, बिना पानी के तऽ की करबा? घर में त खाय के औकात नहीं है, बजर खसो आ हियां ई मौगी जरे बैठ के दारू पिए छै। ई मौगी के ने लाज शरम नहीं होया, मर्दावा के बैठा के दारू तोरा के तो आवे के की हो बता सुमरो। घर में पैसा देना में नहीं रहे। हां, मौगी के जे कहै छी से हमरा कथि के लाज शरम? हमरा त होया, मर्दावा सब के बैठा के दारू पिलाबै छियै। सबके तऽ फुसला लेले छै अहाँ। फुसला लेले छै, फुसला के हम अपना खोइचा में बान्हि के राखि लेले छियै। हां, ओना ना। ए सुनो, हम तऽ ये बजे खसो हमर ई दैया इतनी गो के के है? अरे ओकरे घर वाली इतनी गो के के है? लकबा वाला ये इतनी टाइट से एकर घर वाली है। चल घर चल, उठ। नहीं जेबो पीबे। पिला ने मौगी के पिला न। हमर रानी, अरे सुन ना, हम कह देलियै हमर नाम नहीं लेब अहाँ से पहिले कह दै छी। केकरो बोलाबे ले जाइ छै जे चल हमरा हियाँ पिए ला, एक कन्या ते पिया के हमरा बिक्री नहीं चलतै से। अहाँ बेचै छियै पहिले, ये सब बेचै छियै आर काम नहीं मिले। बेचबै ने अहाँ कथी है? अपन रोजी रोटी ला करै छियै। अहाँ के हमरा देख कते जरन पर पड़े, सब दिन जरलियै आइयो जरे जे नहीं छले कोनो चीज, ताना मार छले कुछो नहीं, छतर पुरा नहीं तऽ ये सब दारू बेचे लगली तऽ मौगी सब हमरा देख के जो रहे बेटवा डाहि के बेटी सब जो रहे छै हमरा देख के। है अपना घर ला के ले जा, है निकलो ना, हमरा गाड़ी दैया बात के निकलो, लाओ निकलो, चलो निकलो निकलो हमरा घर से। ए जाइ छियै आबै से तोरा सब पी के अबैया कहाँ कहाँ से कोन फुटबा सब हियाँ पर आके हल्ला चिल्ला कर लगैया, हियाँ पर आके हल्ला चिल्ला कर लगैया। पियो न देलकै। आइयो अहाँ के कहि देलियै पिए के तऽ पियो ना तऽ जाओ अहूँ। यहाँ पर अहाँ सब टंकी डालो के चाह से बस अबे एक दारू पीबै है, पैसा लूटै छै केकरो। आइ घर ला के लाबै में कनका मेहनत पड़ै छै, कते कते चोरा के छिपा के लाबै छै, कते अपना रिस्क पर खेल के तऽ दारू लाबै छै। ए एते नै बाजू, कान में झड़ पड़ैया, कान में कान झड़ में पड़ै। बाप रे बाप, केना केना का पुलिस से बच के एली। हाँ, केना केना का, बाप रे बाप, ई रोजगार बुझियो अहाँ के बहुत जे रिक्सी है का, रिक्सी है कारोबार। कहाँ गेलियै? की बात चलि एलियै? हाँ हाँ हाँ। गदाय गदाय, हम कते टेंशन में छलियै जे काल्हि गेलै से अभी तक कोनो ले कतऽ रहि गेल छलियै? आइया घर में राखो, घर में राखो सबटा दारू के काटो, घर में राखो। कोन कोन दारू सब ले कहियै या? रे जे चलै एतऽ पर सएह ने लेबै, इहे सब लेलियै या? हाँ बढ़िया से ले लेली। देखियौ एकटा ई ब्रांड भेलै, हाँ एकटा जे है ई ब्रांड भेलै, बुझलियै? हाँ हाँ, सब देख ले, रख दू न दरोगा पुलिस के अथी। आ एकटा देखियौ ई ब्रांड भेलै, बुझलियै? सब रंग के ब्रांड। ए भैया आय कहलियै ई ब्रांड जे दारू जे लाबै छै जब पिए छै, लेकिन ढंग से जे ने मूड नहीं बने। एकटा से मूड नहीं बनत, कम से कम दू गो तीन गो लऽ के पियौ, बुझलियै? ये हो पी लिया तऽ में तऽ कुछ बुझबे ने करै छै, पानि जकाँ लागे। ई कम पैसा के है तऽ कम पैसा में ज्यादा पावर नहीं ने रहै है। तऽ पाइयो कम केला ने लै छै, रुपैया मूल्य। पैसा निकालू, पैसा निकालू जल्दी, पैसा ए दै छियै ने पाइ, हमरा केला काम ठीक है कहै है, जल्दी पिया जल्दी घस का तऽ एक घर से बैठल है नहीं निकले के नाम। ए तोरा कथी बुझा, पाइ नहीं हमरा लहौ, आय पाइ नहीं है। बात नहीं बुझलक, ज्यादा अलाउ नहीं है जे बैठ के पियाबे के, आ तब बोतल लिये चर से घसकू एतऽ से। अरे हमरो सबके डर होइ है ना, कियाकि चोरा का धंधा चलि रहल है बिहार में, चोरा का धंधा चले है दारू के। ठीक है ठीक है, से बात है। रुपैया तोरा चाहिए ना, कते भेल बाज? कते के देलियै ये दारू? 1200 रुपैया। ए पाइ पकड़ू, पूरा पाइ राखि लियै, चल ले हम। हाँ हाँ जाओ, पूरा पाइ का दुनी हमरा दे, देखा माँ का पूरा 7 महीना के हमरे दे दे खसुआ सब। अब ये यहाँ पर केकरो कहबै नहीं हमर नाम, बुझलियै? ई बोतल सबके हम मुनी फेंक दै छियै। अहाँ हाथ मुँह धो जल्दी सनी आ खाना पीना खा लिअ। बाप रे, 2 दिन से खल के फिर के कि ले एकरा सबके ले साइड। चलो चलो खाना पीना खा लो, चलो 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 खाना पीना खा ली। अब केना केना के पुलिस वाला से बैठ के अबै छी। आब जल्दी आओ खाना। सिपाही जी, जब बिहार में दारू बंद है, पूरा शराबबंदी है, तो शराब किया बेका रहल है? सबटा अहाँ सबके ढिले के कारण भऽ रहल है। अरे हमारे ढिले के कारण से क्या होगा? खुलेआम खुलेआम दारू बिका रहल है। आ देखियो सेले मनवा हमर दारू के शिकार भऽ गेलै, हमरा बहिन के 4 चोरी के मारि मारलक, हमर बहिन काले खींचे खींचे हमरा घर पर। अरे हम लोग सब क्या करे, हम लोग तो चाहते हैं कि कोई दारू ना बनाए, ना बेचे, ना पिए, मगर लोग सब जो गाँव में बनाता है, बेचता पीता है, तो लोग सब कहता नहीं है। जैसा तुम जागरूक हुआ, ये जागरूक हुई, ऐसा सारे पब्लिक जागरूक हुआ तब ना दारूबंदी होगा। पूरा जागरूक कैसे नहीं होंगे? आज इसका पति जो है शराबी बन गया है, कमा खटा के नहीं देता है, इसको मारता पीटता है, सारा गहना जेवर बेच लिया है, अभी किसके सहारे जिंदा रहेगी है? इसीलिए चलिए, जो दारू सप्लायर है, जो दारू बेचता है, जो जिंदगी के साथ खिलवाड़ करता है, उसको पकड़ के हथकड़ी लगाइए और जेल भेजवाइए। चलो ये कहाँ गेल ये? हाँ की बात? बाप रे बाप, 3 घंटा से रुपया गान हुआ है। आय रे जल्दी देबै तब ने देबै दारू लबे ला। हां लिया सब पैसा है के भी पता है, कुछ उधार उधार लागि गेलै के सब देते त का ले लिया। आ ये कार्टून लिया हम भरि के करा बिक्री अभी बड़ा चलै छै। अखनी थोड़े का है ना दारू अभी। हां है दारू तो। देखिए कहीं के दारू पकड़िए, दारू घर में तलाशी करो सर, घर में यहाँ घर में तलाशी करू। ये के कहलक हन अहाँ सब के कहलक? ये कहल के तू जे सबके जिंदगी बर्बाद करी छी। जब बिहार में दारू दारू बंद है, शराबबंदी लागू भेल है, तो तू कैला चोरा छुपा के बेचै छी अपन घर बनाबे के लेल है, आ दोसर के घर तू उजारे ला चाहे छी। इसमें क्या है, क्या है इसमें? रखियो ना सर, देखियो ना कथी है। बाप रे दारू निकाल तो। अरे बाप रे, ये देखो, ये देखो चुपटा, ये देखो, ये नशीला पदार्थ सब सब। दारू दारू का माफिया। आज तेरे कारण कितना घर बर्बाद हो गया है। हाँ, सरकार कहता है कि बिहार में दारू बंदी है, दारू ना बनाओ, नहीं बेचो, अब तुम सब मानता नहीं है। हाँ, घर बर्बाद करता है, बॉर्डर के उस पार से लाते हैं, बॉर्डर के उस पार से लाते हैं, बिहार में बेचते हैं दारू। और सरकार ने हाथ मार के रखा है, एक बार ऑर्डर करे ना कि गोली माफ है चलाना, तो तुम सरकार कहते हैं घर घर में लोग दारू बेच रहा है, घर घर में दारू बेच रहा है। जिस समय बंदी नहीं था उसे ज्यादा बिक रहा है अखनी। सरकार सरकार कहते हैं आप। अरे तो बिक रहा है तो हम ही तुम ना सपोर्ट करता है, है? विरोध करेगा तब ना लोग बेचना बंद करेगा। विरोध करता है तो हम लोग तुम भी पी लेता है, हम भी पी लेते, वो भी पी लेता है, तो सब तो सपोर्टे करता है ना। कहाँ जाएंगे हम लोग? सरकारी के बिजनेस किए से नहीं। तोरे कारनामा के द्वारा हमारे बहन के घर उजड़ गया। हमारा बहन का शर्म नहीं लगता है तुम लोगों को? हाँ, शर्म नहीं लगता है? अरे अरे धंधा ही करना है तो दूध बेचो ना, सब्जी बेचो ना, इसमें मान सम्मान बढ़ेगा। और ये नशेला पदार्थ अपना घर तो उजागर करते हो और दूसरा घर नुकसान करते हो। दूध बेचेला जे अहाँ कहै छियै, दूध लेके घरे घरे जाइ छी तैयो नहीं बिकाय है, आ दारू जे से बेचे लगलियै ककरो बोलाबू नहीं छै, सब अपने भई पिए। इसीलिए ना तो चलो थाने, वहीं पर सब्जी बना। दोनों से आवाज पकड़ो, चल अल्लाह चल भाई, चल चल एक के लाके है कहीं मानो तो भाई जी इसको, मानो तो उसको हाथ में, दोनों को एक हाथ रहेगी ना जेल में, तब पता चलेगा कि दारू बनाना और बेचना कितना गैर कानूनी काम है और कितना बड़ा अपराध है। वैसे भी थाना को हम टैक्स देते रहते हैं बीच बीच में। थाना को बदनाम करेगा, थाना को बदनाम करेगा, थाना को बदनाम करेगा, सब थाना वैसा ही है, सब थाना वैसा ही है। बताओ ना, आप नहीं लेते हैं, आपके बड़ा बाबू लेते हैं, बड़ा बाबू, बड़ा बाबू लेते हैं। पकड़ के ला चल, बदनाम करेगा। पानी के ला जाए ठीक। आइ दिन से दारू नहीं बेचबै। अच्छा कहली कि सुनू ना, किछु पैसा ऐसा लेकर छोड़ दिए। घूस के नाम मत लो, हम वो ऑफिसर नहीं है तो घूस लेकर तुम लोग छोड़ देंगे, समझ गए ना? घूस दे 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 का मन बढ़ गया है। हाँ सर ला चल खींच के सीधा अंदर कर दोनों श्याम के। पूछियो।